एकटा पानि लाबऽ कहै छी तऽ भरि दिन ई लगतै। ले, हट वजह से। आ जो ना कनी देर पढ़ लेबै तऽ ने होतौ। आँय, हट ना, बीचे में ठाढ़ भऽ जाइ छै। घर अंगना धोआ के होबे ने करबै। नौ ढकिया की गर्दा लागलै, नौ ढकिया के गर्दा लागलै। हाय, ए ए, ये कहीं के घर से बाहर निकलू था। है के छी? है के छी? जिम्मेदारी है जे रोड के, अहीं के रोड है। हाय, जे देखू तो पूरे ते है ऐ देख लोग केना चलता है। बाप रे बा, ए है एकरा दिलाज बीच नाम के चीज नहीं है यहाँ के। रोड के जे घिनाइले छी देखी तो कहली नाला बनावे के लागी ते बेर में घर वाला यहाँ लॉरी है, आ यहाँ देखी तो केना घिनाइले छी है। तो हमर रोड है तो हम जेना मन होते ना करब। अहीं के रोड है। तो हमर गली में के कर है? आ ई गली हम केना उड़ के आब रोड पर से? तो उड़ के जगह के हैं? छोड़ ली। कहि जाइ छी धक्का कथी मारि, जगह? ई जगह छोड़ ले। तऽ हम कथी तऽ किले नहि छोड़ै छी। छियै? ई ई भाग जा, हमर गली है, हम जेना करी। एकरा भिजा के रखी जा, सुखा के रखी। कुकुर आदमी नहीं था, रोड के घिनाइले रहिए खाली एनी टाइम। केना ये घिना? एकरे बाप के लगाल रोड है। तोरे बाप के कहि जाइ छी। बेटी नहीं जो कह दै छियो। हे जमावरा हे, नहीं करो हम तोर के नहीं देखबै देबै। यहाँ क्या आके घर के मर्दावा से निकालू दे बाहर। मर्दावा कथी मौगी छी दे मर्दावा। अब ये जे दू आदमी के बैठा तो थूक दे दे। कैला तो ये ना रोड के घिनातै। रोड है, ये हमर पर्सनल गली है। आके बाप के है। तोरे नाना के हो। के देखबै यहाँ? तू देखबी बाल। कुथुर आदमी नहीं तर। कुत्ता आदमी नहीं तर। कुकुरनी आदमी नहीं तर, खाली ये नहीं टाइम रहिए कि झगड़ा के घर करी। झगड़ा के घर हमर गली है, हम झगड़ा करू। अही के गली है। तो ककर है? अही लागी। घर बना तो रोड छोड़ने चाहिए। ए। रोड छोड़ने चाहिए। ये किंची छूटल है, पैसा तीर के लेने छी, पैसा तीर के। ए पैसा तीर के खातिर पूरा गली हमर अपन होती से। पूरा गाड़ी गाड़ी एकरे है, जिम्मेदारी रही कहाँ दुनी। चावा दे छी होते में बहुते। आके बाप के रोक दा। हाँ, रोक रोकू रे, देब, देखा। गर्दा छोड़ा देब हम। हाँ, तो छोड़ा कहि दै छी, देब, कहि मजोड़ देब, देब, कहाँ देब, मर्दावा निकालू ना। कैला? ए शिवा, कैला? ए अमर बा, एक बाप के बेटे से तो निकाल बारा। कथी ला? सार मौके आवाज सामने ए, चूड़ी मर्दावा पेर के रह जाओ घर में। तोरा लखा रहा निकाल ना मर्दावा के। निकाल ना। मौके जोरे। के दूरा पर हेला आदे बारा। के दूरा पर हल्ला बेसी सार मौके आवाज सामने तो रोड के घिरे ने है। हल्ला करे। हे हमारा। हे। कथी ला तू एता हे, केने छा? जिम्मेदार के नाते तू सब कैला बनै छै? आ बौगी एगो ना सामने जो घर में के जे ना रोड पर पानी उछालै छी। है तो घर धोते तो रोड पर पानी एबे करते ना। नाला लगा लेबे कि एना घिनाबे लोग थाल गेल के अतिया पानी जाता। बहबे त तोरा में बहबे कि अपना में बहबे? हाँ। हैं? तोरा में हमरा में। हाँ। ई रोड तोरे हाउ। हाँ, हमर है। हे। ए रोड ए, काट देबो बौआ। काट देबै, उड़ा देबो। हां। देखबे तू फरियाबे। हाँ, फरियाबे। कहि दै छी सार दूगो आदमी के तो थूक देतौ। जते गर्मी झाड़ू सब झाड़ दे तू कह देली है। ए लाठी लाठी के भर पर नहीं दिया जमा रख। खाना दिया देले खाना बेसी चढ़ के बोल गे नहीं। गे तू तो मर गेल छै, कथी के दिया नौ केस करा लेली हम। तोरा तो हम चल नौ केस करा लेने छी हमसब। सार मुंह पे घर बना ले रे हवा आ ये से हमर घिन अबैया। ए! एकरे बाप के जिम्मेदारी रह। तो सब गोटे के मिला के रोड देल गेल है। मिला के दे दिया ना घिने भी। कथी नहीं घिना भर जाता घिना तोहर ए! नहीं देखी देखा तो मर के बोमा लागल हो, देख। पानी देखी। देख बोमा। ए! ए कथी है? जमावरा रे के होते। जमावरा तो निकाल बेसी अथी निकाल कुकुर मौगी आदमी सब नहीं तर। कुत्ता आदमी नहीं तर। अब ये ले दूगो आदमी के बजा के ले आओ। कथी लागल तोरा? चार गो बजा के लागे जो। ले आओ। हाँ, लागे। जरूर अभी रुक, एक बाप के बेटे जरूर कहिया। तू एक बाप के बेटा लगे। कहि दे जो धान लेने का। ई 10 बाप के बेटा है। जो तो कौन 10 बाप के बेटा 20 बाप है। मौकी के समझो। मौगी के समझो। मौकी के समझो। कथी समझिए मौगी के? सारा मौकी आवाज सब नहीं तर। ए, कहि दे छियौ अपना फाट पे जो। अपना हम अपने फाट में छी, तोरा फाट में छी। सार हम ए, देखबी तो। ए, हाथ लगेबो तू भैया के हाथ लगेबो तू। भैया देखबी तो। कथी हम ए बाबू ओ निकला त कहि दे, देखबी तो कहि बाबा के अपना होई तो। अपना घर में जो। कहि दे छी सार भोक्सी। एक के फाट देबो ना पूरा। अभी रुक, अभी रुक, हम आबै छी दू आदमी के लगे। जो। एक टांग पर जे चार गो बाप के बजा के लागे जो। कोन बाप में भौ? छोड़ा ना, एकरा साथे तो हम अकेले फरिया लेबै। यहाँ से के मारे पहले तो मार के हम सोच कर लेखे के हम- निकाली के फरछियालू वो कही कि अपन के कर है। अपन है, अपन है, अपन है, ओकर नहीं। देखियो तो वो पानी बहते अहूँ बहाओ वो ओते चला ज्यादा लागी देले छी अपना सब कि ना, अपना सब ओकरा चला देले छी कि ना हाँ, गली। हाँ। तब एते संधान जी लेल देखबै है। ये भौजी आब दुनू चार गोटे के लगत है, हम अकेले फरिया लेबै ओकरा साथे। कहे के कहना, बहु कहीं बैठा देलकै टांग पसार रे, केकर के करिया। चला ना तू देखा देबे एकरा सबके गर्मी ने उतारि देली तऽ फेर केना हो कथी भेल हो आबा ना की भेल हमरा देह में आगे लागल आबा ना हो केना हो पिछड़ो ने गिर पड़ब आ कतऽ रे शिवा निकल बाहर कपड़ो ने लेलियै हम हो भले तू तू रुका ना चल लिया ना तोरा तो खाली धरफरे ए निकाल घोंघ वाली के ए, कथी भेलै ए आना हाँ की बात है देखो देखो ये हाँ, सीट देखो पर ना। देखे जो तो खून करे। देखे जो देखो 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 एकरा भाई के हाँ कथी है है ओना तू आर केला ता हाँ। करै छ ई गली के तू ही सब पंचायती कहने छो आय आ ई गली में देखो केना के के लोग चलते है आते है जाती कहाँ तू काका एरोप्लेन पर चढ़ जा चल देखो सही तऽ कहे एना जे करबै तऽ ओ केना के निकलतै पिछड़े केना के निकल दे थारो मार के जाते ई बहावी नहीं है देखो जबरदस्ती। बहावी त ए, करै छी एकरा से बेसी इंसाफ कर नहीं आओ अतः देखियो कते टा के बम लागल है से देखियो रे सर रे भोमे में तोरा दुख हो जाओ आ तू पानी बाबू से दुख ना हो जाए देखो एकटा बात कहता एकटा बात कहता शिवा भैया ई गली केना है केकर गली गली है हमर है देखो तू ही गली हैं? हमारा तो ये गोरा के कहूँ गली गली रहता है पैसा लेने है देले छी ने, ए, चुप। सारा के देले छी कि नहीं? पैसा चुप का बोले तू पैसा लेने छे कि ना लेने छे बोल ना, पैसा ना, लगा के क्रिया खाबी अरे बच्चा लगा के क्रिया देखो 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 सार के जबरदस्ती देखो क्रिया खा के कथी होता सब के का क्रिया वाला से जे रहितै तऽ तही दिनमे अहाँ नहि चलऽ दैती तऽ ओहि लए निराकरण होतै अहाँ सब झूठ बजै छियै ई गली दुनू गोरा के और दीपक पैसा तीर के आइए से रोड तक ला हवे ई डेढ़ हाथ पैसा डेढ़ हाथ के पैसा हम तीर ले छी हमर बाबू तीर ले है आ जबरदस्ती ये दोनों भाई आ ई लोल वाली मौकी जबरदस्ती है, थाल करी है एनी सुन देखो, ना नहीं कर बड़ जगह जबरदस्ती। लगते तो फाड़ ले छै ना तू पान हेराबै छै कि नहीं हेराबै छै देखो। का हेराबै छै कि ना, नहीं देखियौ, हेराबै छै? पान- खा बेटा के गिरा देने हेराबै छै के तू- देखो तो खा खा ना अगर नहीं खा हेराबै छै तर खा कथी बेटा है अहाँके खाली बेटे जकरा लगा हजार के बेटा क्रिया बेटा लगा क्रिया खाने के करके ई करके ने हम कहै छी ई पैसा देने है तऽ कथी एहि रोड पर ई पानि हेरतै आ हमसब नहि हेरबै हैं? ओकर तऽ नहि देखै छी मगर अखनी तऽ सारा देख रहल छी आई कि घर हमर से पानि पानि आबि निकाल रहल लिया तो बोला के जे दौड़ के लाए रे से हम सब नहीं जाची से देखो जा। हम सब सही करै छी एकरे लेखा छी गुंडा वाला देखो देखो सुन तऽ तू आर बिछाइ देने हो हम हरली आज तक ले एकरा सबके मुंह सुन से सु- हेमरिया बो हेमरिया हम देखाए दे छै पान देखा दियौ, देखा दियौ। ई बोमा जे है अखान तो मान के चलू बिना पानि हेराबै हे, ई बोमा ई बोमा है तो मेंग मेंग के पानी निकले लागी के कल के कल वाला पानी हमरा पाइप एक बेर रोड पर जाइए ई मेंग के पानी के मेंग के पानी एकरा देखो त देखो त सही कहे ई तऽ पाइप है पाइप लगे लेकिन कल ई के कथी ई कथी मेंग के लागे है वर्षा के पानी के कोई नहीं अथी वर्षा के करे पानी कुछ नहीं है ई हर एक काम करी धो धा करते एकरो पानी निकले देखो जो। हमहू आज धो धा करे तो हमरो पानी निकले ई जे ना करे है आ हम जो ये घेर दियो तो ओही में दहा देख दहा दे केना? हां एकरा बाप के है घेर दे का आदमी है ये है बेसी पान देवा का बंदा है, का दे छियो? क्या को पंचायत करी तू हैं खाला नहीं करा सार नहीं हम सब नहीं पंचायती मुचंड में सार जाइ छी। ना फाड़ देबो ए तोरा से कमजोर लो सार निकाल ना क्या निकाल ना देखो जो जबरदस्ती तोरा आरके की मन छ की माने हम कहै ने मान के चलू आई एना हमर जे करब ने तऽ ई जे अड़ोसिया पड़ोसिया के हाँ। डिस्टर्ब होय ने अहाँ के लगा देब हम बड़का फला क्या बुझलियै झगड़ा कि कराइले? ने? खनी घर में कुत्ता मार रही सबके बड़का फेला लगबै छी सीटियो है, सीटियो। अभी से अहाँ नहि देखने छी जा, अपना पार कर दो, अपना पार कर गलती के काम उल्टा अथी दम बेचे अपना हमरा वो करवा हमरे से है ई आधा आधी है बीच में तो हमरे से अस्थिर हो वहाँ चल सब अस्थिर रहिए हाँ अस्थिर छी कहू अहाँ कथी कहै छी अस्थिर पहिले बात सुनब हमार बोलू ना मुँह ए ए, ओकरा घर के गार्जियन है उ सुनो। मौगी आवा देखी तो सार के लाज लग जाए सुनो, सुनो। बियाह दे सार का तू हला कर सुन तोरा लगा कल निर्बंध से देखी तो हो दू गो बेटा है रे सार तोरा एक बेटा हो मैं सार के बेटा हो हम जाइ छियै, हौ। जगह रहे तकरे आवे कि तो हेबे तो तो के देखो केना हाथ चमका हम चमका जाइ के छियै। बजै हाय रुका रे केना जाइबा रुका रे मरते कह कह तू ही कह ला हम चुप रह छी कह फैसला कर हमरा कहबा से दुनू गोरा के मंजूर होता कि हमरा मंजूर है काला ने मंजूर रहते जे पांच कर देते मंजूर काला ने काला ने रहतै। तोरा पांच सौ बढ़ कछि से हां एकटा कहावत के पढ़ी कि चोर बोले जोर से हाँ। से तेना बजै छी से देखे छी पंचो हम देख रहल छियै देख रहल छियै सुन भैया कथी कहै छियै ई जे पानी जे हरबै छ एकरा निकलऽ में दिक्कत होय बुझल देखो कुछो नहीं कनी मनी खर्चा कऽ कऽ एतऽ से ओतऽ तक पाइप निकालि दह आ यो तोरो कहै छियै उ जे पानी जे के जे छोड़ने छ हाँ हम वर्षा के पानी के वर्षा के पानी हाँ। कल के कल के पानी देखो हम पाइप देने छै कि नहीं देने छै हे लाथर में हो छै हमर पाइप बेचे हमरा लाथी करा ना देखी जो, मेरी- देखी मेरी जो। ई पाइप आ ये बरसा तरसा के कुछो पाइप नहीं पानी नहीं निकलते रोड पर देखियो जइया जइया घर हम नहीं निकाल दे ओहन नहीं निकाल दे बंद करो पाइप जे है से ओकर वर्षा वाला पानी के है हाँ। तऽ वर्षा वाला पानी तऽ सब दिन तऽ वर्षा तऽ नहि झरे है के आ अहाँके ई कल वाला पानी है तऽ ई कल वाला पानी है तकरा पाइप ओतऽ से ओतऽ जोड़ि दियौ आ हला खत्म है हाँ। तो ओकरो क्यों जोड़ ले बरसे के पानी आते तो बरसा टाइम में नहीं आती रोड पर देखो उ घर दूर जबरदस्ती अभी करी कि नहीं करी दीपक भाई में लगभग हम कहै हम हाँ, मार उठ बहुत वर्षा कै महीना 2 महीना ना 1.5 महीना ना 2.5 महीना बरसुआ पानी तऽ ओ पूरा अहू न पानी पड़ पड़ी है। आँय सगदेर बढ़तै। तऽ ई बात के तू बुझै छ कि नहि बुझै छ? ए! सब दिन उ सब दिन निकल देबै ने पानी। हमर आँय? परिवार ओहि दिन बाजार से आबैत रहे, जान बुझ के एक डोल पानी गिरा देल के डांट टूट गेल हमरा परिवार के। अपने में जे एना हल्ला करै छी, ई बात ठीक नहि है। अब जब कोल फुटो के केना करबह भैया? पाइप पाइप एकरा ओतऽ से ओतऽ जोड़ि दह। सुनो, ढौआ के कोनो कमी नहीं है। हाँ। पाइप लगवा दे जा, जाय दिन जब घर से जे कल के पानी आने तै दिन नहीं घिना और देबे, एकरा बात फेर सुनऽ हमरा तऽ निकल। एकरा बात सुनऽ तऽ जे ढुआ तू सब मैन मर्दंग में आ दवाई बीरो में जे खर्चा करो, मुंह कान तऽ फड़ा पड़ी होत आ पंच में दंड लगत, 500 रुपया के काम है, ओतऽ से ओतऽ ठीक हो जेतै। बुझलिए, हम पाइप लगवा दै छी, लेकिन अहीं के अगाड़ी में कहै छी, अगर एकरो पानी कल के पानी जे आली कोनो दिन ना, हाँ, तऽ कल के कचरा पानी, करबा हे। देब तऽ फेर हमर नाम कल के पानी नहीं औतै। कल के पानी आते तब एहि समाज से हम बैठ के छी। हाँ, हाँ, ठीक है। हमरा करिया ना। खोज लेब हमरा। चलू घर में। ठीक है, तो हम पाइप लगवा कहि दो पानी नहीं जाती करती फेनो विवाद होते, कहि दो। ठीक है, आप से नहीं हम पाइप में लगवा ले हम छी। पाइप जोड़ दो। आ ओकरो पानी औते ने तो तेना फेनो नहीं होते। हाँ, हाँ। ना खोज ले हमरा, झगड़ा नहीं करिया। एकरे बचा के ले एकरे। कनपट्टा के माल छोड़वा दे। खोजते ना तू आदमी के, लेकिन तू देखू जो। नहीं नहीं, झगड़ा नहीं। अरे ठीक है के है हम अभी दीपक भाई, हम तोरा खोजबा इतना होते। आबऽ पड़ता। होते होते। ठीक है, हमरा चल भाई, चल चल, ओकरा से मुंह नहीं लगा। अच्छा, हम लगा ले छी। अच्छा अच्छा, सार नहीं तो सरिया जका दे बने है लड़े के लागी। सुना, असगर छा उ 2 गोरा है 3 गोरा है के मारे देता। मार देख के बेरी हमरा बाबू के एक बेरी लूट अथी कर देने, बताओ दे है नहीं। तो तू तो 2 गोरा पर भारी रहै छ। मालूम है उस वो मर्दाबा सब तक इनका ओकरा घर के बुझबो ई मौगी जे है दांत वाली, उ त बुझबे न करै छै, एके बेरी आगि लेसी छै। देखलिए पट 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 लोन देखलो? बढ़ै छलै ओकरा में। सुना भाई, हम जे हमर है ना हम कह लेबै, हाँ। लेकिन आई के बाद हम बर्दाश्त न करबै। हमर परिवार के डार में चोट लागि गेल, गिर गेल ओहि दिन बाजार से आबैत रही त जान बुझ के पानी हेरा दै छी सब। सुना तोरा हम कहै छै असगर छा कि मारि पीट लागि जेतऽ, खोजि लिहा खाली। हाँ हाँ, खोज लेब हम। ला जा। होती भाई जा बाबू।